गेलै हौ। रौ तो बैंक रहतै तऽ भीड़ नहि रहतै? आँय, बैंक में देखबे केली कते भीड़ छलै। पाइ रखले ने जुगता के? हँ, निमन जकाँ राखले छियै। हँ, पाइ के बड काज यऽ बौआ, ताहि दुआरे तोरा ने साथ लऽ गेलियौ। हँ। दिन समय खराब छै, लोक सब रास्ता पेरा की करत नहि करत, ओहि के चलते तोरा साथ लऽ के एलियौ। कहलियौ यहाँ रास्ता सुनसान छै, यहाँ रास्ता में जे कोनो गाड़ी वाला एतै ने तऽ ओकरा लूटऽ के छै, ठीक छै? दीदी। हँ। केना लूटबै ओकरा? अरे वो हम बता दै छियौ, आ ना पता छौ? हाँ, तोरा एहन मुँह कान बना देलियौ। हाँ। आ जे कोई गाड़ी वाला एतै ओकरा सामने में जाकर तू ओकरा उलझा के रखिए बात में, तू बथी जगह खूम करिए, एकदम बथी वाला जैसे कि पूरा बथी रहे है ना, ओना करल करिए। दीदी। हाँ। तू चिंता नहीं कर, उ हमरा पर छोड़ दे, देखी हम केना पटाबै छियै। अच्छा ठीक छै, आ त हम एबौ तो तोरा दू तीन थप्पड़ देबौ, तोरा भगा देबौ। हे दीदी, कस के नहीं मारी। अरे नहीं कस के मारबै, रसे कस के मारबै, एक बेर कस के ले तो कथी भऽ जेतै, बाद में हम अना कर देबै। हाँ, लेकिन हे कहै छियौ तोरा भगा देबौ आ हम ओकरा से लिफ्ट मांगि के तोरा अपन काम शुरू भऽ जेतै। आ तऽ गाछ लग नुका कर, गाछ लग नुका कर। गई गई गई, हाँ? कोई आबे है बुझा। आबे हो? हाँ हाँ, आबे आबे आबे, मोटरसाइकिल वाला आबे दही, आबे दही। गई गई गई, आइलो आइलो, अपन कान पे ले। जा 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 जा। अरे भाई, के हारा संग गाड़ी चले नहीं जा देबो, उतार उतार, उल्टा देबो। हाय, तू के जा? उल्टा देबो, हम पोखर में उल्टा देबो, पोखर में उल्टा देबो। उतार उतार, ये ये एते मजा देख हम ई एना नहीं छूत। केना करे। एना लाठी नहि चोट, छूत। लाठी एना चोट। नहीं छूत। हे, उतार, चल उतार, चल उतार बुआ, गाड़ी स्टार्ट कर। करै छै बाबू। केना नहीं जाय दे तक। ए, तोर बाप के मजा है। बाबू गाड़िए में है। उल्टा देबो, उल्टा पुल्टा देबो। भाई, हम बैंक से आबि रहल छी, हम नहीं चाहे छी कि हम रास्ता पर आबी। चल के अरे भाई, अरे संग है यार। ए बउआ। हाँ बाबू। भाई हो जेबी में गाड़ी नहीं रोके के हो। एते ले बाबू। चल चल, हाथ दे। ओ बाबू, केना दे पता केस भऽ जेतै। हाय हाय, अहाँ सब हमर जा छोड़ लो। बाबू तऽ कहियो बैठल हो। गाड़ी बंद कर, बंद कर, अगरा उतार, तो पड़ी अगरा उतार गाड़ी। हे, गाड़ी पर से उतार। उतरो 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 बाबू। ई कोन छै? ई कोन छै? हाय हाय हाय, अहाँ जे रास्ता पेरा हमरा रोकै छी से कथी ले रोकै छी? अरे हम नहि चाहै छी पाइ कौड़ी लऽ के हम रास्ता पेरा रोकू। बुढ़वा बुढ़वा, लाठी लाठी लाठी। रे बौआ रे। बाबू। केहन बता सकलै हम कहै छियै मोटरसाइकिल। खसि पड़तै हे। ठोकी मारि बैसबै हम, मारि बैठबै हम। गिरा देबो बुढ़वा। जा। बुढ़वा बुढ़वा। अरे लड़की छी ताहि दुआरे हम नहि कुछ कहै छी, नहि तऽ छौड़ा छपाट रहती तऽ मारिते मारिते सुते मारि दैतौ। हाय, छोड़ लो, छोड़ लो। बाबू। अरे ए, रे भाई। बाबू चलो। केहन आदमी छै। चलो चलो, अपना चलो। देखा खौ तऽ अगर जिद भऽ गेलै भाई, मारे भाई लस्सा नून नहि डाल। हाय, चल। चलो बाबू, चलो, बैठा गाड़ी पर। चल बुआ। हम जाय नहीं देबो, हम जाय नहीं देबो। बैठ बाबू। हाय, बैठ, चल। तोरा बाप के रोड हौ। पानी में धऽ देबो। बैठा बाबू, ई लड़की हमरा ठीक नहीं लगे बाबू। हमरो बुझाइया केहन कोन बता सकता हाय ना। मोरे के है। भाई, गाड़ी चढ़ के तो देव पर भाई मर जेबा। ए बाप, देख बाबू। फिर चल गेल, फिर चल गेल, फिर चल गेल। चल लऽ के जा। रुपैआ। चल हमरा लऽ के जा। ए, उतर। उतर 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 उतर, चल चल चल। चलो चलो। चल चल। बाबू, पाछा। देखे जा। देख बाबू। देखे जा, देखे जा। हौ दैबा, हौ दैबा भाई, ककरा बाप, कुंभकर्ण ना बुझायो। अरे भाई हाय, अहाँ जाय देब कि नहीं जाय देब हमरा? चलो। नहीं नहीं जाय देबो गाड़ी। देखे जा। गाड़ी एतऽ खड़ कर, खड़ कर। हाय। एना धकेल देबो हम पोखर में। अरे गिर पर भाई, चोट लग गिर जेतै। जेतौ, टांग हाथ टूट जेतौ, हॉस्पिटल भर्ती कऽ दो। मारे भाई। हाँ। एहन कोन बता संकल भेलै भाई? दैया के दैया, बुझा बुझा। देखे जा, ये देखे जा। बतिया से परेशान करे है। हाय, बतासन का एना क्या करछी जा, एना क्या करछी? ये कन्या, ई के है ये? ई बतासन कल है, पागल है ई। बुझक तऽ पागल है तऽ अपना घर में रहते चक्का ना। निकल जेतै। की कहै छथिन, कोनो भी गाड़ी घोड़ा वाला आबै है तऽ सबके एना परेशान करे है सबके। बुझियौ तऽ अखन हाँ। हे कहियौ कन्या, हम अखन बैंक से दुनू बाप उतार रहल छी पैसा छोड़ा के। बैंक से पैसा छोड़ा कर? हाँ। अच्छा। आ देखियौ ई बात, ई बा ई रोकि देलक हमर। हम नहि चाहै छी रास्ता पेरा में रोकी, दिन समय खराब छै। से तऽ खराब छै, सही बात छै। आ से ई बात आ बता संकल हमरा गाड़ी के देखी। ए, चक्का निकल जेतै। चिंता नहि करथिन, हम हिनका हट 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 बौआ, उतर उतर उतर। भगा दै छियै, भगा दै छियै। सबके एहने परेशान करैत रहै सबके। भगा। जा जा। कते बढ़िया मुल्ला हाथ लगलै। हे भगवान भोरे भोरे गई दीदी हाँ कहलियो कि जते भी पाई करियो खातिर जे में होतो सब निकाल अरे लिए अब तोहर काम खत्म अब हमर काम स्टार्ट। अब देखिए हम सारा पैसा लगा कोना के जेबो। तू अब चल जो, तोहर काम खत्म गया जो। देखो बाप रे बाप, बुझी तारो बौआ कते गाड़ियो पर परेशान केने छलै हिनका सबके नै। आ, नंगो ये चंगो कन्या छै। ये ना कहूँ आदमी केलकै हन आँय, बुझल। ई कोन बता संकल एना जे रोड पेरा पर रहते भाई गाड़ियो वाला कोई चढ़ा के चल जेते। से तो शुक्र मनाओ कि हम ही सब चलौते आ न छोड़ो तो। भरि दिन अतबे दूर घुरुआइत घुरियाइत रहै है ई आ भरि दिन तऽ लोक के परेशान हम सब करे तो हम तो मारियो ला चाहलिए लेकिन की करिए नहीं लड़की जाति छले हम कहलिए जे लड़की आर पर हाथ नहीं उठाबी। ए, अच्छा, तुम गाँव तो समाज के लोग सब रुपया देखत छला हमरे बाबू। थू थू करत। की कहै छै तो शुक्र करत कि हमरा टेम्पू नहीं मिललै तऽ जरा पैदल जा रहल छै हिनका सबके बचा लेलिए हन। देखा त गाड़ी आर में केना खोचारने देखा चक्का निकल जीता है चल उनका। बौआ, चल, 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 चल। चला बाबू चल। कहाँ जाइ छथिन? आय। केम्हर? अरे हम अपना गांव जा रहल छी चुनापुर। चुनापुर? ए चुनापुर चौक तक कनी हमरो जाय के छलै। चुनापुर चौक तक? हँ, टेम्पू नहीं भेटलै हमरा, लेट भऽ गेल, कथी करू आब? देखियौ कनिया, ओना तऽ चुनापुर चौक तक तऽ हमहूँ छोड़ि दैतहुँ लेकिन अखन नहि छोड़ि सकै छी अखन किया तऽ पैसा है जेबी में हमरा बौआ के। हमरो काम है कनी चुनापुर चौक पर हॉस्पिटल जे है ओहिमे हमर नंदोसी भरना यऽ। हाँ, भर्ती यऽ? हमरा कहलकै फोन कऽ के आबै ला लेकिन हम नहीं जा सकबै जल्दी तऽ की कहतै कि देखै छियै केहन केहन देह से मांगी में नहीं अबै है लोक सब। बाबू। तै दुआरे बदनामियो भऽ रहल अरे बौआ, भऽ जायत। चल, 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 छोड़ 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 छोड़। ए, हॉस्पिटल हॉस्पिटल वाला बात हॉस्पिटल छोड़ दै जेबै। छी। की तू हन हिनका लपौड़ी में सबके पड़ ओतऽ मदद केलियै, ओकर पगली सब बचा देलियै। हाँ। ओतबो मदद हमरा नहि करि सकै छथिन। आँय। देखू असमंजस में नहीं फंसाओ हमरा सबके पाई कौड़ी या ताहि दुआरे हम सब रुकै ला नहीं तऽ बेसी हिनका देर की हमरा पर अथी शक बुझाइ बाबू छथिन हम तऽ पैसा निमन से रखने छियै। रखने छै ना? हाँ, हाँ। कोन जेबी में रखने छी? ई पछुलका जेबी में रखने छै बटम लगा कऽ। लगे लगेने छै ना? हाँ। तऽ ठीक छै। चल, चल, हे तऽ बैठू बैठू छोड़ि दे, बैठू छोड़ि। हम? हाँ, बैठू। अच्छा ठीक। कनिया बैस जाओ बैस जाओ अहाँके हम ओतऽ तक छोड़ि दै छी। मजबूरी है ताहि दुआरे की कहै छी वरना हम चलि भेलै? पैदल पैदल। हाँ। चलू। देखियौ एकटा हम सब रुकै बढ़िया नहि जी छी का रास्ता फेर। पर। हाँ हाँ बढ़िया जी का। ई तऽ बात ही के चलते रुकि गेलहुँ नहि तऽ हाँ। हमरा सबके की लेना देना छल। सही आराम बात से घर कहै एते छी। देर पहुँच हाँ, गेल। एहन एहन लोक लोक सबके बड परेशान करे है, नहि बड। बुझै छियै कनिया। हाँ। रास्ता पेरा छै। अच्छा। कतऽ की होय जल्दी समय खराब छै। हाँ से तऽ बात सही कहै छथिन। ताहि के लऽ कऽ ओना के रास्ता पेरा तऽ गाड़ी नहि रोकै के चाही। हाँ, तें ने रोकैत रहै छियै ना। आ हम हाँ। असगरे आबै छी बैंक तऽ बुझिते छियै हमरा से लपौरी भऽ जाइया। छोट छीन छी हम अपने। आँय, रास्ता पेरा में के की कऽ देत हमरा के देखलक? के देखने दिन समय खराब छै। ताहि दुआरे हाँ। बेटा के संग कऽ लैत रहै छी। बड नीक, ई तऽ अपनो छोट छीन छथिन। हाँ, बेटा के मोटरसाइकिल के चलायल आबै है। अच्छा, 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 रुको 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 रुको। हटतै। हाँ, एहि दऽ आब शॉर्टकट पड़तै हम चलि जेबै किया? ये तऽ आगे है ना चौक। अरे चौक पर जेबै तऽ फेर देर लगतै हमरा घुमान पड़ि जेतै। एहि दऽ कऽ हम चलि जेबै साइड साइड। चल एनी एनी तऽ कोनो हॉस्पिटल अरे नहि हम है। साइड साइड देखने छी, चलि जेबै रास्ता देखल है हमरा। मार हाँ, बाय। जा जा सही जा। में यहाँ आदमी छी कि धन चक्कर छी। हाँ, की कहै छी जा तो हिनका सबके लेट होतै हमरा अपने हॉस्पिटल लेट कर पहुँचबो रहल। नहि केलै यहाँ आते चल। चल बौआ चल। चल चल बाबू चल। दोसर के लपौड़ी में नहीं पड़। चल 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 चल। चलो। या, काम बन गेलै के पगली। लुटली बढ़िया से। आना तो। सारा के सारा पैसा जते बैंक से छोड़ा के लऽ जाइ छलै सब निकालि लेलियै। बाप रे, खाली पैसा के नोट है के। से कही न आइ तऽ माले माल भऽ गेलै। कहलियो ई पाइ हमरा पास रहै दे। अपन बैग में रखै छी। हम रखै छी। आर कथी लुटली? और नहीं बेसी हाथ मारि सकलियै, एहि दुआरे टाइम नहीं लगलियै कियाकि कहूँ पता चलि जेतै तब तऽ रास्ते में उतरि गेलियै हम। कहलकै बैंक से बहुते रुपैया लायल तऽ छै। एकर ओतबे मतलब छलै, सब। सब एकरे जेबी में राखल छलै। आइ के दिन अपना सबके नीक गुजरल। एने जे दिन सब दिन आबऽ के माय के आब जे नीक बजे। हाँ बाबू। अतऽ रुका कनी। हाँ, अतऽ रुक जा। हाँ, खाद वाला दुकान तऽ बंद है रे। हाँ बाबू। कहलियो रुक ना, खाद वाला दुकान खोलिए वाला हेतै आब बुझले, खाद लइए लै छी एतऽ से। हाँ तऽ रुकबा तऽ। हाँ। चलो ने घर से खाना पीना खा के आब। ओह आब फेर जायब घर आ फेर आयब। आँय, तऽ कथी तोहरा बोलबै? परथन भऽ जायत ताहि दुआरे आब खाद वाला दुकान खुलतै या खाद लइए लै छी। लाउ उतर उतर उतर। तू बड़ी कथी कथी में फंसि जाइ छथै। कहलियो बौआ गहूँम में खाद नहि देबै तऽ फेर अथी भऽ जेतै ना। हाँ। कहलियो बौआ हाँ। पाइ लेबा। लाउ तो पाइ। पाइ। हाँ, लाबा जोड़िया के राखि लै छियै ना ऊपर में, खाद वाला दुकान खुलतै या सोझे खाद के बाबू! बोरा लौट आय, पाइ नहीं, हाँ बटमो खुलल है। मरबै। देखो ना। रे, कहाँ पाइ रखने छली? पाइ ई जेब में रखने छलिए। अरे ठीक से देखी, ठीक से देखी। बटम खुलल है। ई कोन बाबू। बात बाजला तू? हम बटम लगैले छलिए, पाइ नहीं। हाँ। दोसरो जेबी में देखी ना तू। नहीं है बाबू, जेब में। बुझी, एहि सब जेबी में नहीं हौ? नहीं है बाबू, कोनो जेब में नहीं। एहि जेब में रखने छलिए। रे, केना रखने चली तू? बटम लगैले छलिए। अरे अखन हम बैंक से रुपया छोड़ा के अबे करे चलौ आ तू पैसा के गोल गप क देली। हम तो तोरे जरे बाइक पर बैठल छल, हम कथी गोल गप करबै? मार भाई, पाई आखिर गेलो तो गेलो, नीक से खोज ना, नीक से खोज। नहीं है बाबू, कोनो जेब में नहीं। नीक से खोजी ना बौआ। देखिए, हमरा मन घबरा गेल अखन ते। नहीं, मोबाइल मात्र है बुढ़बा। रे तो पाई कता तू चोरा, पाई कता तू हरा देले? आय, कता हरा देले तू? बुझ पड़े रास्ते में कहूँ खसल होते हो। हे भगवान, ओना कऽ के पैसा हम छोड़ा के आनलहुँ बैंक से आ तब तू हरा देली पैसा के। बटम लागल छलै। अब हम ग कतऽ खोजने घुरियै, कतऽ खोजियै, हमरा तऽ किछु समझ में नहीं आबैया। चल तऽ, चल तऽ, देखै छियै रास्ता में कतौ गिरल हेतौ। हे भगवान, कतऽ तू हरा देली रौ, कतऽ हरा देली? कतौ नजर आबै कहाँ छै? आय, इएह तऽ कतऽ एलियै एखन के एक साल लोग चल एखन गिर गेल हेतै तऽ उठाइयो नहि ले। आय बुझी, कहाँ कतौ, कहाँ कतौ है? आय, एते दूर तऽ एबो केलियै, कहाँ कतौ नजर आबै पाय? देखै छह, तू जे नहि कर, तू जे नहि हम कर। कथी कर लिया? तू नहि किछु केली, तोरा ओना कऽ के दै छलियै, देलियौ, कहलियै सम्हारि के राख, कहली बाबू गिरबे नहि करतै, गिरबे नहि करतै। यही जेब में बटम लगा के रखने छलिए, बटम खुलल है। देख तऽ कहाँ है, कतऽ कतऽ कहाँ है? आय, जब बटम तोहर खुलल हो तऽ पाइ केना गिर जेतै? उएह तऽ हमहूँ कहै छियै। लागल छलो ने बटम? बटम लागल छलै। ओहो, जब बटम लागल छलै तऽ पाइ तऽ गिर नहि सकैया। हाँ। कहीं बौआ ओतऽ जे मौगी बैसलो पाछेमे, तऽ कहीं ऊ तऽ नहि काटि लेलकौ? हो बाबू, बटम अपने मने थोड़बे खुलि जेतै। उएह ने। उएह बटम छलै हम लगा के रखने। सही बात कहले बौआ, सही बात कहले। हमरा बुझाइए उएह घीच लेलकौ हाँ। पैसा। उएह लेने होते। आब ओहि मौगीके हम कतऽ खोजने घुरियै, कतऽ खोजियै, कतौ हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया। आँय, ओहि मौगीके आब हम केम्हर खोजियै? एना कर, चल तऽ आगे। गाड़ी लगा दिया। आँय, गाड़ी, गाड़ी होते छोड़ देबै। गाड़ी के छोड़ आ चल, कनी देखै छियै पहिले गाड़ी के लऽ जेतै वापस। ये कनिया, ये रुकू, ये रुकू, ये की कहू, ये हम सब तऽ लूटि गेलहुँ, बर्बाद लूटि भऽ गेलहुँ? गेलहुँ ये। यौ, के छियै अहाँ सब? की कहै छी, हमर घर भेल चुनापुर। चुनापुर? अहाँ की कहू अहाँके, हम दुनू बापूत गेल छलहुँ बैंक। हाँ। बैंक से पाइ छोड़ा के बड़ सुंदर बड़ बढ़िया आबै छलहुँ। हाँ। इएह गाछी वाला रास्ता में एगो बतही छौरी मिल गेल। अब उ हमरा गाड़ी के रोके लगल, केना करे लगल, अजीब तरह के करे लगले। तऽ गाड़ी के रोकबे न केलक और की केलक? गाड़ी रोकि देलक, बहुत काल हमरा टाइम लॉस कऽ देलक। आ ओतबे नहि, ओहि कालमे एगो आओर मौगी चलि एलै। मौगी एलै, ओकरा मारि पीट के भगा देलकै आ उ हमरा गाड़ी पर बैस गेलै। हाँ। आ बैस गेलाके बाद कहलकै हमरा आगे तक छोड़ि दिअ। ओकरा छोड़ि देलियै आ जखन ते खाद वाला दोकान पर गेलहुँ कनिया, पाइ खोजलहुँ, पाइ नहि मिलल। ओ, की कहै तऽ छी, ई ओहि बात। पाइ खातिर हम दुनू बापूत बेलन ला भेल छी, ओमहर से ओमहर छिछियाइ छी। ओ, तो ओहि जनानी के खोज रहलियै अहाँ? हाँ, नहि उ जनानी मिलैया, नहि हमर पाइ मिलैया। अरे मिलत कतऽ से, कियाकि ओकर सबके तऽ इएह डरामा छै इएह कि डरामा। रास्ता चलते मुसाफिर के जे छै सुनसान जगह छै, गाछी के रास्ता छै, आ कच्ची सड़क दने तऽ मोटरसाइकिल गाड़ी वाला जाय नहि छै। आर ओ दुनू जे छै ननद भौजाइ, वही पागलपन के भेष धरै छै, ननद के पागल वाला भेष आ भौजाइ जे छै कि आबै छै आ कहै छै ई पागल छै, फन्ना छै, ई छै, आ ओ दुनू मिल कऽ जे छै इएह ड्रामा करै छै। कते के जे छै लूटि लेलकै, कते के उजाड़ि देलकै। हे भगवान, आब तऽ पूरा अथी भऽ गेल कि उएह पाइ लेने है। बुझहक रे, है रे, एहिके मतलब उ मौगी डकैत छलै? हाँ। आँय, पुछियौ कनिया ये। अरे डकैत न, एक नंबर के छलक बाज औरत छै दुनू ननद आ ये मौगी भौजाइ। भऽ के पॉकेट मार वाला काम करै छै। हाँ, कियाकि ओकर पेशे इएह छै। ओ तऽ हिनका की, अरे कते के तऽ गाड़ी वाला सबके अहिना कहै छै कि हमरा लिप दिअ, आ ठाढ़ केलक आ पार कऽ देलक बेचारा सब, बुझियौ कि। लेकिन ई सब बात तऽ बुझियौ पुराना छै, ओकर पेशा आइ के नया थोड़े ये छै। कनिया, ये कहलहुँ अहाँ ओकरा चिन्है छियै जे पाइ लऽ कऽ हमर चलि गेल? अरे चिन्है की छियै ओकरा, तऽ हम खूब बढ़िया से चिन्है छियै। ई थोड़े ने कि दोसर गांव के छै जे हम कहलहुँ नहि कि चिन्है छियै। कनि लऽ चलू ने हमरा ओकरा घर पर, ओकरा अहूँ कहबै, कनि हमहूँ कहबै। चलू ने, आइए जे छै ओकरा हम सबक सिखवा दै चलू छियै। तऽ। कहू तऽ रास्ता चलता फिर मुसाफिर के केना के लूटि लेलकै। लेकिन ई एकटा बात छै, गलती अहूँ सबके यऽ, जब नहि चिन्है छलियै तऽ किया बैसलियै ओकरा मोटरसाइकिल पर? ये ये अतै जाके हम फँसि गेलहुँ, अतै जाके फँसि गेलहुँ। हमर आत्मा कहै छलै कि नहि बैठाउ, नहि बैठाउ, लेकिन तैयो की कहै छी, ओ कहलकै हमर नन्दोसी या हॉस्पिटलमे भर्ती, कनि चलू लऽ के, ताहि लागि के बैठा लेलियै। उएह अरे मजबूरी के इएह फायदा से उठा तऽ लेलियै। कहै छै। आ एतबे नहि कनिया, आ ओकरा सबटा बात बताइयो देलियै ना, सबटा बात कहि देलियै, हम बैंक से पैसा छोड़ा के जाइ हैया हैया छी। उएह बात के यो फायदा जब उठा नहीं चिन्ही जाय आदमी के तऽ अनजान व्यक्ति के की जरूरी है हम अपना निजी जिंदगी बताबे के कि हम कतऽ जाइ या छी? या आँय? या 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 अरे वएह तऽ बड़ा। फायदा उठा लै छै आदमी। कहाँ चलि गेल मोगिया से ने पता, हमरा पैसा देलक हन, अपने टूर मारे ला चलि गेल हन। बाप रे बाप, एहने हम जाइ चलू हन, हमरा पैसा के अपने चलि गेल हन उम्हर सब टूर मारे ले, अम्हर तक केना हम छबे करी। घूमे ला गेल छलियै मार्केट में, अहाँ जकाँ कोनो घर में बैसल नहि रहै छी। हम सब आगे दिन ला सोचै छी की हाँ, दाइ? ये भौजी। हाँ। हम भैया नहि नहि सोचै सोचै छियै। अहाँ की सोचै छियै? अहाँ भरि महीना कमाइ छी तब जाके 5000 रुपैआ होइया, आ हम सब तऽ एक दिन के 20,000 कमा लै छियै, 20,000। अरे ये टूरी के 20,000 आना छै कतऽ से? ए ए, हैं? लोक सब ना हमर मुंह देख के दऽ दै है। हाँ। सुंदर छी ना एक नंबर के, कते सुंदर, ब्यूटीफुल, क्यूट। हमरा तऽ हीरोइन ला ऑफर करे, लेकिन हम कहै छी हमर बंठा सियाह से हमरा कतौ नहि जाय देत, ताहि दुआरे हमरा इनाम दही, इनाम गिफ्ट में अपना 20 सबके हजार गिफ्ट देलकै या भौजी? हाँ। अहाँके कोन सुंदर पर गिफ्ट देलक हन से कहू। भैया तू कुछ नहीं बाजा, तू चुपचाप से चूल्हा लग बैस, हम तो भौजी के साथ देबै। अहाँके जे हां, मुंह में देखै छी सौंसे लगेले छियै आ गिफ्ट में। भैया वो खाना खलिए ना से जुठा गुठा लाग गेल होते हमरा मुंह में। आइए। अच्छा अच्छा, हमरा सुनो, अहाँ करू चूल्हा चौका। हाँ। आ हमरा सबके जे काम करे के है से ओ करे। काम हम करबै। अहिना सब दिन इनाम लऽ लऽ के एबै की? ओहो, तऽ ई इनाम मिलल या अहाँके? कोन बड़का मेडल हासिल केलियै या जे इनाम देलक हन? आँय? हाँ। इएह छौड़ी छलै ना? इएह हाँ, छै। अथी वाला अथी। या ई मोटकी, या या देखा मुनुक में, देखा देखा। हाँ, आ इएह मौगी छलो ना अपना आर से जल्दी बुझियौ। हाँ हाँ, या या चला। आब जे चोरी पकड़ेला तऽ कथी कहै छियै कथी? है कथी कहै छियै? हाँ। के है मौगी यौ आ छौड़ी के है? ई तऽ हमर घर वाली छै। घर वाली या? हाँ, ई बहिन छै एगो। है अपना घर वाली के अपना बहिन के किया ने समझाबै छी? कथी केलक से? समझाबै छी। कथी केलक से? हमरा लूटि लेला, बुझलहुँ कि नहि? अरे टूट के लूटि लेला। यो हाँ यो चुनलाल बउआ, आ एक दिन के करतूत नहीं है अहाँ के कनिया के, 300 दिन के यह डरामा या। कहै जे या कि हमरा मुंह देख के इनाम देलक या जे ई न उ गाछी वाला रास्ता जे या सुनसान, हाँ, ओहि दने तऽ बुझै छियै कि गाड़ी घोड़ा जल्दी चलै नहि छै, ज्यादा मुसाफिर चलै नहि छै, चोर चाँचच के रास्ता छै। आ तत्ता जे या अहाँके कनिया आ अहाँके ई बहिन जे या जे दुनू मिल केहन कऽ नाटक नहि केलक ई बात ही, केहन नाटक नहि केलक, हमरा सबके गाड़ी उल्टाबै छै आ उएह घड़ी में हैया अहाँके कनिया चलि गेल। बाप रे बाप। उतर के हे हे हे, उतर के कोई है? अहाँ कहै छी हम अहाँके किया गाड़ी उनटाब? और हमर भाषा से अहाँके बुझाइ छी कि हम बतै छी? भाग। आँय? आ हम एते सुंदर सुशील आ हम ई सही बात छै, सही। हाँ हाँ। नहीं नहीं नहीं। झूठ बाजैया ये भौजी, अपना सबके तऽ पतो नहीं है। देखी देखी बौआ, साफे देखी से रास्ता में छलियै, देखै छी, हम सब देखै छी। अरे तऽ की सही बात कहै है, हाँ। देख लियौ, अरे देख लियौ झूठ पहिले। बाजै छलै तऽ ई बेचारा दुनू बाप बेटा गाछी में जे छै अहुँछिया काटै छलै अपना पाइ के लिए। आ कहू तऽ ई हॉस्पिटल के चक्कर में जाइ छलैया, आ ताहि पर जे छै हिनकर पैसा जे छै अहाँके कनिया आ ई बहिन, बहिन के दशा देखू ने केहन मुँह कान बनेने इएह तऽ देख रहल छियै। आँय? आ एना कऽ के जे छै छलक बाजी एहन लूटै आ पॉकेट मार कनिया के राखब अहाँ आ नहीं, हम नहीं कहै छियै पॉकेट मार करै यो सिखबै जेबै अहें सब नहीं नहीं नहीं, हम नहीं सिखबै छियै तऽ नहि सिखबै छै तऽ किया करैया एहन पॉकेट मार दै छै कि नहीं पैसा पैसा वापस करू। कोन पैसा दिया अयो ओना कऽ के सारा बैंक भंडार से आबै पैसा छलहुँ। लऽ लेते तऽ फेर अपना सबके पास की बचते अपन सबके सारा मेहनत पानी अरे में सारा फेर भेंडा खुल गेलै सारा भेद खुल गेलै अपना सबके अब की करबै हम पैसा इनकर नहि लेने छियै दूर जाओ दूर जाओ केहन छी अहाँ एहि जीरी में सही निकाले छी बटाम खुजल है देखियौ आ पाइ नहि लेने छै तऽ ई पाइ कतऽ से हाँ। जा देखियौ, ई पाइ कतऽ बाप से रे, एल देखियौ कनिया, अहाँके मजदूर पति 400 रुपया रोज कमाए वाला ओते पैसा ई पैसा अहाँके या सच सच बोल नहीं नहीं नहीं, हमर नहीं जा हमर नहीं जा। तहन बुझलियो कि कन कनिया हमरा पैसा अपना आश्चर्य लागि गेल ई हमरे रुपैया यऽ। ई रुपैया हमरे यऽ। दूर जाओ देखियौ औरत के नाम जनाइते पर कलंक बैंक से वाला रुपैया अहाँ पीछा हुआ करो। छोड़े लिए कहू तनाइते तऽ। देखियौ इएह चलते कहै छै कि करै छै एकटा औरत लेकिन 70 गो औरत के जे छै जे बदनामी सहे पड़ै छै भौजी हे दूर जाओ कहली भौजी की कहै अहाँ तऽ हमर बड चिकन भौजी छी ओहो बड ताहिके मतलब की सुन्दर। अहाँके सीधे करतूत मोन है शामिल अपना भऽ काटि जायत। तू दुनू के एहन बेन बहिन सब पहिले रहू 500 रुपया दऽ दू ना घिना दो अहाँके बाप के कमाई के पैसा है से यहाँ के हम दऽ दू ना हाय, सीधे रोजिया तू तो सब कह देलियो दही तऽ नाम चलेन घिना छियै एकरा तोर के झगड़ा गिफ्ट में दे जा देखे में सुंदर छी तो हे भगवान चोर के कहियो ने कहियो पकड़ाइए जाए छै। हम तऽ कहै छलियै मर्द पुरुष चोर चोहार होइ है पॉकेट मार होइ है या तऽ तऽ मौगी भऽ के ई सब पॉकेट मार के काम करे लगले आय एना में केना विश्वास करतै आब मौगियो आर पर केना लोक विश्वास करतै आब तऽ विश्वासघात भऽ गेलै आय चलै छी ये कनिया बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ हमरा हे, पैसा आ लौ- नीक से पैसा जे छै ओरिया के रखथिन आइ दिन से जे छै शहर चेती भऽ जेथिन हाँ अब बुझलखिन? सचेत से हम जाब आइ कतौ अहाँ सब जे छै आदत चल सुधारि बौआ लिअ। चल चलो चल ई बेचारी छलो ते पैसो हाथ लागि गेलो नहीं तऽ इहो पैसा नहीं हाथ लगतो लाब आप बढ़िया जकाँ राखि दै छियै ले बौआ ओरिया के राख जेबी में फेर पिछला जेबी में नहीं राखिए हेतै अहाँ सब की देखै छियै ई कहानी देख के अहाँ सबके की सीख मिलल आँय कुछ सिखलियै अरे एहि कहानी से इएह सीख मिलै छै कि कहूँ जाइ छी अनजान जगह तऽ अनजान जगह जाइ छी तऽ रास्ता पेरा सुनसान जगह रहै है तऽ ओहन तऽ अनचिन्हार आदमी सब अगर रोके अगर लिफ्ट मांगे तऽ ओकरा लिफ्ट नहि देल करियौ ओकरा मदद नहि कयल करू नहि ओतऽ रुकल करू किया तऽ नहि जानि की करत अहाँके साथ नहि करत के देखलक हन आँय ओकरा अगर लिफ्ट दै छियै अहाँ अहाँ गाड़ीपर बैसो जायत बड़ सुन्दर आ नहि जानि ओ की है कन चोर है कि उचक्का है कि डाकू है कि की है आँय कि पॉकेटमार है ओकरा बारेमे अहाँ जानै छियै कुछो नहि जानै छियै की ठेकान रहै कन कि अहाँके आगे रास्ता जाइत जाइतमे अहाँके छुरिए भोकि दे आँय ताहि दुआरे अहूँसभ कतहु अगर रस्ता पेरा चलै छी तऽ सतर्क भऽ कऽ चलब एहन काम कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ हन अनजान व्यक्तिपर हम विश्वास केलहुँ सभटा बात कहि देलियै ओकरा भेदिया अपना आँय अपन बात ककरो बतबाउ बतबैके नहि चाही आँय केहनो सिक्योरिटी बात रहए ककरो नहि बताबी नहि जानि की करत अहाँके साथ नहि करत के देखलक हन ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती हम केलहुँ चल बौआ चल चलो बाबू।